नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन ई साड़ीके देख सकै छियै, बहुत लम्बा साड़ी छै। ई साड़ी लऽ कऽ एतऽ सीताराम गौशालाक अभियानी सब जानकी माताके विवाह पंचमी उत्सवके अवसर पर चढ़ावल जा रहल छै। आ ई जनकपुरमे एखन नगर परिक्रमा छै, साड़ी लऽ कऽ परिक्रमा कऽ रहल छै। आ जाहिमे सीताराम गौशालाके मात्र नहि, विभिन्न क्षेत्रक व्यक्ति सब सेहो एहिमे सहभागी देखल जा रहल छै। आ हमरा सब लग छथि सीताराम गौशालाक महासचिव जी। आ महासचिव जी, ई कतेक साड़ी कतेक मीटरके छै आ एकर केना आयल छी? ये माँ जानकी जी के 108 मीटर के चुनरी आयल है सूरत से, और सूरत से जे दानदाता है वो बैठाइल के 475 जगह ये चढ़ा दिल के, और 476 वहाँ ये जानकी जी के ये बस बियाह पंचमी के उत्सव में एकर महिमा और बढ़ गए। जनकपुर धामक लेल ई ऐतिहासिक स्थल है, एहिमे हमहूँ सहभागी भऽ जाइ छी दर्शकबिन। आ ई एकदम पुण्यके मात्र नहि, जनकपुरमे एकटा क्रांति आनि देने छै। चारू कातसँ लोकसब जमा भऽ कऽ आ ई सारी किछु आदमी सहभागी भऽ गेल छै एहि काजमे, आ किछु व्यक्ति एहिमे बाहरसँ देख रहल छै जे केना ई साड़ी यात्रा चलि रहल छै। जनकपुरमे एकर साड़ी यात्रा सेहो कहल जा सकै छै, जे साड़ी लऽ कऽ जनकपुरके परिक्रमा करै छै। साड़ी हमरा सबके एहि कल्चरके, मिथिला कल्चरके मात्र नहि, हिन्दू समाजके लेल सेहो बहुत छै। हरेक महिला ई पहिरै छै आ स्वयं जानकी जी एकरा पहिरै छथिन। देखू, हमरो एकटा ई भेट गेल। आपका शाकाहारी वाला अथी बहुत अच्छा था, शेयर किए थे। हमरा सब लग छथि सीताराम गौशालाक अध्यक्ष जी। अध्यक्ष जी, अपने खलिए पैरे आबि रहल छै, ई अभियान के नेतृत्व कर रहल छै, केहन लागि रहल है? बहुत अच्छा लग रहा है। हाँ। समाज के भी पूरा सहभागिता है, हाँ। जनकपुरवासी के भी पूरा सहभागिता है, बाहर से जो बराती आए थे सबके सहभागिता है। हाँ। बहुत अच्छा लग रहा है। जानकी। आ एखन साड़ी अभियानसँ जुड़ल व्यक्ति एखन साड़ी यात्रामे छथि निर्मल कुमार चौधरी, जनकपुर देववाणी संघके अध्यक्ष रहि चुकल छथि आ मारवाड़ी सेवा समितिके सेहो अध्यक्ष छथि आ सीताराम गौशालासँ सेहो जुड़ल छथि। ई अभियानके कंसेप्ट केना एलै? ई साड़ी नहि छै, सबके कहऽ चाहै छी 108 मीटर लम्बा चुनरी छै, जे भारत के गुजरात में जीन माता समिति कह के एकटा धार्मिक सब श्रद्धालु सबके समिति छै, जे 475 टा भगवती के चुनरी चढ़ चुकल छै। ई 476वां चुनरी आइ जानकी जी के चढ़ते। ई विवाह पंचमी के मौका छोपि के हम सब ई कार्यक्रम के लिए सीताराम गौशाला के आयोजना में ई 476वां चूड़ी 108 मीटर लंबा और गाजा बाजा के साथ नगर परिक्रमा कऽ के आके आई जानकी जी के चढ़ते। ई एकटा विवाह पंचमी के अलगे माहौल बना देलकै पंचमी के और रौनकता बढ़ल है और इवेंट सब जोड़ल है। एहि किस्म के कार्यक्रम के जरूरत छै, जाहिमे धार्मिक श्रद्धालु प्रेमी सब जे आयल छथिन ओ सब एहिमे श्रद्धा से भाग लऽ सकिन, हुनका सबके बुझाय कि हम जाके माता के चुनरी चढ़ैली। अच्छा, ई जखन बाजार में घुमलियै, चूँकि अहाँ जनकपुर देववाणी संघ के अध्यक्ष जुड़ल छियै, राजनीतिक कर्मी सेहो छियै, केहन प्रतिक्रिया आयल? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लोग बहुत श्रद्धा से, विश्वास से एकदम झूमते गाते लोग जे है चुनरी लऽ के आबि रहल छथिन। हमसब पूरा बाजार नहीं घूम सकलियै, कैलाकि समय के कमी छै, 12 बजे से पहिले चुनरी चढ़बऽ के छै। तऽ ताहि से जे हमसब शिव चौक तक, सीताराम गौशाला से शिव चौक, शिव चौक से पूरी जनक चौक वाला जानकी मंदिर वाला बाजार से NIC में है, पुरना बाजार में है, घूम के चुनरी आ रहा है से अभी चढ़ते जानकी जी के। बिंद साड़ी लऽ कऽ जानकी मंदिर में सीताराम गौशालाक टोली पहुँच गेल अछि आ देख सकै छियै जे अहिना अहाँके आगाँमे कलश लऽ कऽ लोकसब छथि, किछु भार रखने छथिन आ ई भार सहित जानकी मंदिरमे आबि रहल छथि। देख रहल छियै जे पाछुओ अहाँके ओतबे भीड़ छै, एकदम उत्साहके संग लोकसब अहाँके छै, साड़ी सेहो लऽ रहल छै आ भीड़ देखल जा सकै छै जे जानकी मंदिरमे पहुँच रहल छै। अधिकांश नगरवासी छै, जनकपुरवासी छै और सब उत्साहित छै। माता जानकी के एक दिस राम जानकी के तिलक छै आ दोसर दिस ओते उत्साह देखल जा रहल छै। परिक्रमा करा के सुनू ना बाबा, हम सब पकड़ाइ के एखन तऽ घिचले चलि जाए। चले चले। हमरा सब लग सीताराम गौशाला के अध्यक्ष जी छथि। अध्यक्ष जी, ई एखने अहाँके चढ़ाबऽमे जा रहल छी या कही जे जानकी मंदिर पहुँच गेल छी, केहन लागि रहल? बहुत बढ़िया रहल। यहाँ के अपने सूरत निवासी है जीर्ण माता ट्रस्ट, उनका तरफ से 108 मीटर चुनरी अपन जनकपुर धाम में पहली बार अहाँ के आयल छै और हमरा सबके बहुत बढ़िया लगे। अपना जनकपुर वाला वासी के ई सौभाग्य के बहुत बड़ा बात है। एक दिस अपने गौशाला के अध्यक्ष बनलिए आ दोसर दिस एहि प्रकार के इवेंट के लिए जानकी मैया के अथी में केहन लागि रहल? बहुत अच्छा लग रहा है हमरा सबके। हम तो बराबर एहन मौका हमरा सबके मिलते रहे अपना सबके। अच्छा, गौशाला गौ संरक्षण के बात छै, ओहो एकटा बड़का चुनौतीपूर्ण छै, दोसर दिस एकरा इवेंट बना देलिए, नगरवासी सबके केहन प्रतिक्रिया रहल? बहुत अच्छा लग रहल है। नगरवासी सबके पूरा सहयोग अहाँके। ई तऽ अहाँ देखे रहल छी कते अपना सबके यहाँ पर। दर्शक देख सकै छी एखन जानकी मंदिर में परिक्रमा भऽ रहल छै, जे चुनरी लऽ कऽ परिक्रमा भऽ रहल छै, जाहिमे खास कऽ महिला सबके बहुत उत्साह देखल जा रहल छै। एखन नगर परिक्रमा चलि रहल छै, ओ चुनरी साड़ी लऽ कऽ अहाँके पूरे नगर परिक्रमा कऽ रहल छै। महिला सबके उत्साह देखऽ लायक छै। सब क्षेत्रके महिला छै, सब समुदायके महिला सब छै, ओ सब अहाँके एकदम उत्साहित छै जे आइ जानकी मैयाके चुनरी चढ़ाबऽके छै। आइ संजोग एहन छै जे तिलक सेहो छै, जे विवाहसँ 2 दिन पहिने तिलक कार्यक्रम होइ छै। 7 दिवसीय वैवाहिक कार्यक्रम अन्तर्गत पहिल दिन नगर दर्शन, दोसर दिन फुलवारी लीला, तेसर दिन धनुष यज्ञ भऽ चुकल छै। आइ तिलकोत्सव छै। जानकी मन्दिरसँ तिलकके लेल जनकपुरक प्रसिद्ध धार्मिक स्थल राम मन्दिरमे भार जेतै आ भारके बाद ई तिलक कार्यक्रम हेतै, जाहिमे अहाँके जानकी मन्दिरक महन्त, राम मन्दिरक महन्त सब दुनूके जे छै समधि मिलान हेतै। आ एहिके बादके यदि बात कयल जाय तऽ ताहिके बादके कार्यक्रम जे छै से आजुक कार्यक्रमके बाद मटकोर छै आ ताहिके बाद विवाही कार्यक्रम छै, जे जानकी मन्दिरके प्राङ्गणमे विवाह हेतै, ओहिसँ पहिने स्वयंवर हेतै। देखू जे लोकसब कते उत्साहित छै। अहाँके चुनरी लऽ कऽ पहुँचल लोकसबके 180 मीटर बड़ा ई ऐतिहासिक छै जनकपुरके लेल। आ हम कहबै जे एहि कात अहाँके जानकी मन्दिरके आगाँमे जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त राम रोशन दास वैष्णव जी पहुँच गेल छथिन आ हुनका जे छै से चुनरी ओ हस्तान्तरण करथिन, जानकी जीके चुनरी। तऽ एहिठाम अहाँके देख सकै छी आ लोकसब अहाँके महिला, आब तऽ पुरुषके लाइन सेहो छै, पुरुषसब सेहो अहाँके एक बेर ई पकड़ऽ चाहै छथिन, गोर लागऽ चाहै छथिन। पूरा एकदम जानकी मैयाके विवाह भऽ रहल छै आ ओ विवाहके अवसर पर ई चुनरी चढ़ाबऽके कार्यक्रम चलि रहल छै। एखन नगर खास कऽ जानकी मन्दिरके परिक्रमाके कार्य चलि रहल छै। जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। पूजा करते हैं। चुनरी लऽ कऽ जानकी मन्दिरमे प्रवेश भऽ चुकल छै। हम देख सकै छियै धनसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के सांसद जूली महतो जी ओ स्वयं अहाँके चुनरी लऽ कऽ आगाँ आगाँ छथिन आ एहिके बाद विभिन्न राजनीतिक कर्मी सब सेहो छथि आ ओसब अहाँके चुनरी आब एखन हस्तान्तरणके कार्यक्रम चलि रहल छै। जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त रामरोशन दास वैष्णव, तहिना पुजारी सब, ओसब सब चुनरी एखन अहाँके चुनरी देबऽके काज भऽ रहल छै। चुनरी देखियौ। हँ हँ हँ, चुनरी चुनरी जानकी मन्दिरके चढ़ावा भऽ रहल छै। हँ, जे देख सकै छियै। हँ, चुनरी एखन चढ़ि रहल छै। जानकी जीके सीधा चुनरी चढ़ाबऽके बात भऽ रहल छै। जानकी मन्दिरमे सीधा चुनरी चढ़ाबऽके बात भऽ रहल छै। हँ, ई ऐतिहासिके पल छै जनकपुरके लेल। ई एक बेर हमहूँ चुनरी छुबिए लै छी। बहुत आदमी रास्तामे जहिना छलैए तहिना फूल चढ़बै छलैए। देख सकै छियै कते उत्साह छै जानकी मन्दिरमे ई चुनरीके लऽ कऽ। बहुत बेसी उत्साह देखल जा रहल छै। जानकी जीके चुनरी चढ़ऽके चलि रहल छै आ भीड़ एकदम अत्यधिक बढ़ि रहल छै, तऽ सब सबक संग सब भीड़ हटाबऽ जा रहल छै, हटा रहल छै। लेकिन जे चुनरी लऽ कऽ अबै छै सब आदमी चुनरी लऽ कऽ पहुँच रहल छै। देख सकै छियै जे बड़ा ऐतिहासिक क्षण छै जानकी जीके लेल। सब किशोरी जीके एकदम जय जयकार भऽ रहल छै। हँ, जाओ जाओ जाओ। हमरा कैमरामैन के सेहो समस्या भऽ रहल छै, सब ठेल रहल छै, लेकिन एकर बादो ओ डटल छथि। कनी साइड साइड। लगातार एखन चुनरी ओतऽ पहुँच रहल छै जानकी मंदिर लग। मूल गेटे से ई क्रम चलल छै, मूल क्रम चल रहल छै। सब सीताराम गौशाला के पदाधिकारी सब मात्र नहि, और पूरे नगरवासी एहिठाम अहाँके ओहिठाम भऽ गेल छै। पूरा जेना होइ छै विवाह पंचमी दिन भीड़ होबाक चाही, तहिना जानकी मंदिर में भीड़ देखल जा रहल छै। हाँ, आब अंतिम समय पहुँच गेल छै। अंतिम पहुँचला के बाद देखल जा सकै छै जयकारा के नारा लागि रहल छै, जय सियाराम के नारा लागि रहल है। हाँ, देख सकै छी जानकी मंदिर में ई अंतिम चुनरी चढ़ि गेल छै। हाँ, दर्शकवृंद आब चुनरी चढ़ि गेलै। हाँ, ई एक प्रकार से जानकी मंदिर के लेल, जनकपुरक लेल ऐतिहासिक क्षण छै। जानकी जी देख सकै छी जे अद्भुत लागि रहल छथिन। आइ आइ हुनकर चुनरी चढ़ल, हुनकर सेवक सब चुनरी चढ़ेलकनि हेँ। आब एहिके बाद अहाँके भार लऽ लऽ कऽ अपना अपना घरसँ श्रृंगारके सामान जानकी जीके लेल सब अनने छै। खास कऽ मारवाड़ी परिवारके लोक सबके बेसी देखल गेल छै जे ओ सब श्रृंगारके सामान सब लऽ कऽ जानकी मन्दिरमे पहुँचल छथिन आ ओ सब जानकी मन्दिरमे श्रृंगारके सामान सब सेहो दऽ देलखिन आ एकदम अत्यधिक भीड़ जानकी मन्दिरमे पहुँचल गेल छै। पूरे जानकी मन्दिर भरल छै, एहिठाम देखल जा सकै छै। खास कऽ चढ़ाबऽ वाला काज एखने सम्पन्न भेल अछि। हम जानकी मन्दिरमे छी। एहिठाम पवन कुमार ठाकुर जी, अपने सीताराम गौशालाके कोन पद पर छी? हम कार्य समिति के मेंबर छी। कार्य समिति के। ई क्षण जे एहिमे अपने शरीक भेलियै, ई केहन लागल? ई तऽ बहुत बढ़िआँ, ई तऽ स्मरणीय मतलब जीवनमे रहत हमरो सबके कि माताके 108 मीटरके जे है से चुन्दरी, आ ओ चुन्दरी सीताराम गौशालासँ लऽ के जानकी मन्दिर एते दूरीमे जे अपनेके जनसागरके जे एगो भावना जनमे उभरलै हँ, ई देखके हमरो सबके बहुत प्रसन्न आओर प्रफुल्लित छी कि सीताराम गौशालासँ लऽ कऽ जानकी मन्दिर तक जे है यहाँके श्रद्धालु सब एते ने भीड़ रहला, एते ने भीड़ कऽ कऽ ओ चुन्दरीके हाथे हाथे लऽ के जानकी मन्दिरके चरणमे जे समर्पित केलखिन। एहिसँ गौ संरक्षण अभियानमे कते बल पहुँचतै? निश्चित रूपसँ कहीं ने कहीं गौशालाके नाम अभी है, है ना, तऽ ई एगो आइके एगो ई विषय भऽ जायत कि चुन्दरी कहाँसँ एली है, तऽ निश्चित रूपसँ जकरो भी पता होतै ओ सीताराम गौशालासँ एतै, तऽ कहीं ने कहीं सीताराम गौशालाके नाम अगाड़ी सेहो एलै हँ। आ ओहि सीताराम गौशाला जे है से अहिएके लोकके, अहिएके समाजके सहयोगसँ चली है। एहिमे कनि आरो बल पूर्ति ई कार्यक्रम कयलासँ आरो बल पूर्ति। हमरा सब लग छथि सीताराम गौशालाक पूर्व महासचिव ललित बजाजी। ललित बजाजी, आइके कार्यक्रमके बाद अहाँके केहन प्रतिक्रिया, ई जे एखन चढ़ा के एलियै तऽ केहन लगैया? ई जे अहाँ सबके सबसे पहला बात हम बतबै छी कि गौ संरक्षण सनातन धर्मके सबसे बेसी जे है से प्रोत्साहन मिलतै, प्रचार होतै। हमसब चाहै छी कि सनातन धर्म जे है पूरा नेपालमे कि पूरा भारतमे सब जगह जे है सनातन धर्मके प्रचार हो। ओहि सिलसिलामे हम एगो हरि सत्संग समिति के प्रदेश अध्यक्षो छी। ओहूमे भजन कीर्तन सब हम करबै छी, कथा करबै छी, सब जगह ओहिमे लागल छी। आइके जे प्रोग्राम भेलैए 108 मीटरके चुनरी जे माता जानकीके चढ़ायल गेलैए, और एहिमे हमर समाज से लेके सब समाजके सहभागिता रहलैए। और एहिसँ हमरा सबके एते उत्साह भेलैए विवाह पंचमीके लेके कि एकर वर्णन नहि कर सकै छी। वर्णन नहि कऽ सकै छी, सब इएह बात कहि रहल छै जे वर्णन नहि कऽ सकै छी। हमरा सब लग छथि प्रमोद अग्रवाल जी, जे मारवाड़ी सेवा समितिके महासचिव छथि आ एहि सङ्गे सङ्गे विभिन्न व्यवसायसँ सेहो जुड़ल छथि। आइ जे अपने सेहो शरीक छी एहिमे, केहन लागि रहल? नहीं, बहुत बढ़िया। वास्तव में हमरा सबके जे जनकपुर के वासी के जे चीज़ में हम सब धर्म के नाम से एक पर्यटन क्षेत्र के हिसाब से हम सब जे अगाड़ी बहुत नीक लागि रहल छै। नीक लागि रहल छै, एहिमे शरीक भेलै, नीक लागि रहल छै। एहिसँ गौ संरक्षण अभियानके कते बल पहुँचतै? गौ संरक्षण के लागि तऽ हमरो सबके समाज जनकपुरवासी ऑलवेज अग्रणी भूमिका में रहलै और अखन गौ संरक्षण के जे काम भऽ रहल छै वो काफी बढ़िया भऽ रहल छै। एहिसँ कनि कनि और एकरा थप टेवा पहुँचतै। अच्छा, ई जनकपुर भरि अपने सब घुमलियै, जनकपुर भरि आम लोकके केहन प्रतिक्रिया छल? आम लोकके बहुत खुशी के हर्षोल्लास और उनका सबके जे रास्ता में देखली सब कोई के जे एउटा खुशी के माहौल, वो बहुत नीक बात है। हमरा सब लग छथि जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव जी। जखन जानकी मंदिर में जखन चुनरी चढ़ाबऽके काज भेलैए, खास कऽ सीताराम गौशाला द्वारा, एहि पर अपने के केहन लगे? चूँकि अपने के अपने ही हस्तांतरण के लिए महंत के हैसियत से। ई चुनरी कार्यक्रम तऽ बुझू जे प्रथम बेर ई जनकपुरेमे भेलैए। आ हमरा बुझाइए जे आओर कतहु भेलै कि नहि, हमरा नहि बुझाइए आओर कतहु भेलैए। अरे ई भारतमे के विभिन्न स्थान सब देवी स्थल सब पर भेलैए, जे दाता देलखिन हँ से आओर आओर स्थान पर सेहो देलखिन, लेकिन जनकपुर आ नेपालके लेल ई पहिल अथी छै। जनकपुर आओर नेपालके लेल तऽ बुझू जे जानकी जीके आइ के दिनमे जे छनि से तिलक उत्सव जेथिन एहिठामसँ तिलक लऽ कऽ रामजीके तिलक चढ़ाबऽ, जकरा जे छै से देहाती भाषामे कहै छै धनबट्टी करनाइ। से गेल दुनू पक्षके धान मिलाकऽ बाँटिकऽ लऽ जाइ छै, फल फूल प्रसाद ई सब लऽ कऽ दुल्हाके यथोचित जे सम्भव रहै छै से गहना जेवर थारी लोटा सब लऽ कऽ आइ तिलक कयल जाइ छै। ओहिसँ पहिने है एकटा उत्सव बनि गेलै। एहिके पहिने ही एकटा ई अलौकिक उत्सव भऽ गेल। नहि एतेटा के उमरमे कहियो एते लम्बा चुन्दरी देखने छलियै हम, आ नहि एते लम्बा ई कार्यक्रम देखलियै। ई बुझू जे जानकी जीके कृपा एकटा ई अलौकिक चीज भेलै, उनके ई सब महिमा छै। अच्छा बाबा, ई तऽ चुनरी अपने हस्तांतरणो के लिए जानकी मंदिर के सेवक हैसियतसँ, एहिसँ खास कऽ ई गौ संरक्षण माने सीताराम गौशाला वाला केलकै यऽ, एहिसँ गौ संरक्षण जे अपनेसँ बेर बेर उठाबऽ छै गायके संरक्षण, गायके जे छै से कोनो प्रकारसँ हानि नहि होइ, ताहिके लेल कते बल पहुँचतै? चूँकि ओहे संस्था ई केलकै यऽ। ई तऽ मानि लू जे नेपाल आओर जनकपुरमे नहि, तऽ आइके दिनमे ई जनकपुरमे विश्वके लोक एहिठाम छथिन। अखने जापानी 2 आदमी भेटल छलै, इंग्लैंडके, अमेरिकाके, कहाँ कहाँके, चीनोके 2 आदमी हमरा आइ भेटल आबिकऽ। तऽ ओ हर जगह ई मैसेज जेतै जे गौशालासँ एहन एहन सीताराम गौशालासँ एहि प्रकारके महोत्सव कयल गेलै जे ओकरा सबके देशमे तऽ ई बातके सम्भवे नहि छै, एहिठाम भेलियै। तऽ हमरा बुझाइए कि लगभग भारत नेपालसँ लऽ कऽ जे है से विश्वमे ई समाचार जेतै जे सीताराम गौशाला द्वारा एहन कार्यक्रम होइ छै, तऽ सीताराम गौशालाके हर जगहसँ सहयोग आओर सद्भाव लोक बना कऽ रखतै। एखने चुनरी चढ़ाबऽके काज सम्पन्न भेल अछि आ उत्साह आम लोकमे देखल जा रहल छै। आ भीड़ तऽ अत्यधिक भीड़ छला है, एखनो क्रमशः लोक सब निकलि रहल छै जानकी मन्दिरमे, लेकिन भीड़ ओतबे अइ आ सब चुनरीके चर्चा भऽ रहल छै। सीताराम गौशाला तकर बाद सूरतके व्यवसायी जे ई चुनरी देलखिन हेँ आ सीताराम गौशालाके पदाधिकारी आ नगरवासी आ खास कऽ जानकी मैयाके आइ तिलकके अवसर पर जे चुनरी चढ़ाबऽके काज भऽ रहल छै से याद भेलैए, से बड़ा ऐतिहासिक रहलैए, एकर चर्चा रहलैए, एकरा बहुतो दिन तक चर्चा होइत रहलै, होइत रहतै। एतेक कहैत मॉडल खबरके टीमसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।